के तोहरा संग जाई हमारा बा के तोहरा संग जाई जाई के बेरिया केहू नहीं के पूछे जाई के बेरिया केहू नहीं के पूछे हंसा अकेला उड़ जाई भमरवा के तोहरा संग जाई भमरवा के तोहरा संग जाई। काका, हाँ बउआ। कते नीक छलै कर बुढ़बा, आँय? आ चटपट में प्राण एकर लऽ गेल, लऽ लेलकै, चटपट में मरि गेलै। की करबी बउआ, जे आदमी के जाय के रहे ओकरा कोई नहीं रोक सकै है का। सही बात। बेचारा कितने दिन के जिंदगी छलै लिखल, तऽ तें दुआरे चलि आइ गेलै। बेटा रहतै कोखि मे तऽ की से की भऽ गेल, बेटा पुतहु देखभाल करतै, आँय? निपुत्तर भऽ गेलै, पूत के आँखि नहि देखलकै, आ देलकै तऽ भगवान दूटा बेटिए देलकै, ओ दुनू के बियाह शादी कऽ देलकै, सासुर बसै है, आँय? आ फोन ककरी केलियै से एखन तक दुनू बहिन नहि एलै हन। कहलियै जे एना बात, तोहर बाबू मरि गेलौ तऽ। खैर चिंता के कोनो बात नहीं रे, वएह बेटी जे बेटा बन के एकरा कंधा देतै आ ओकरा दाह संस्कार करतै का। सही बात। जकरा खाना नहि जे रहै। बनेलकै सबटा ओनाहिते भात तरकारी पड़ल है आ बुढ़वा मरि गेलै। आँय? कुछ बुझी किस्मत में बुझाय खाना नहीं लिखल छलै औरका। बाबू केना कऽ के चलि गेला हो, आब एको बेर नहि बोललै बाबू कुछ, हम सब अयती भेंटो करै लए हो बाबू। माटी के ई बनल शरीरिया, माटी के ई बनल शरीरिया माटी में मिल जाई रे भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई ओ भाई केहू हो, कुछ लेके नहीं जाई ओ भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। हमरा दुनू बहिन के केना छोड़ के चल गेला हो। रे फुरकी ओ मंगला भैया, ओ मंगला भैया, ओ हमर नैरा छूटि गेलै हो। आहा। केहन बात कहै छी दाइ, नैहरा क्या छूटतो, बाप रे चल गेलो दुनिया से, हम सब छियो ना भाई। मंगला भैया, हम चूड़ी फोड़ लै छियै हो। जा जा गए से मरे त चूड़ी फोड़े, बाप मरे त नहीं चूड़ी फोड़े है। गे माया मर गेलै, आ बाबू चल गेलै हमरा सबके छोड़ के, आ धरबा कक्का हो। ये ने नहीं फुरकी कान, नहीं कान, नहीं कान। चुप रह। कखनी फोन केलियौ आँय? तोरा दुनू बहिन के चक्कर में लाश के रखने छलै तऽ गांव समाज के लोग सब जा संस्कार कऽ देतियै। बाबू है। दम भर गेलै। ले बौआ, जो जो तू बात बात बोल सब यहाँ पे जो नहीं नहीं आना बात। ये चुनमु नहीं कान होता दाई, नहीं कान। कक्का तू सब नहि देखलू हमर बाबू केना मरि गेलै हो। अरे खाना बनल कभान भात आलू सोयाबीन के तरकारी आ बना के धऽ देलकै, बुझाय खेबो नहि केलकै, नसीब नहि भेलै आ से चटपट में पलान चलि गेलै। बनाबिते बनाबिते या my गे my. कोई नहीं अंगना में देखलकै नहि हो। ना। केना बाबू के प्राण छूटि गेलै की जाने, केना छलै। ये चुनमुनिया बहिने भरा ना। नीक भेलै, चलता फिरता परान चलि गेलै की काका? भरा ना। कहलियो कि मंगला भैया फोन कैले चले ना तऽ खाना उतार के रखबे कलिए, आ जेना ही खाना बनलो तेना ही खाना उतार के आ दौड़ लेलिए, पानि तक नहीं पीलिए। यहाँ तऽ चढ़ले छलै खाना। नहीं खा के नहीं खा के हम की कहै छै बहिन गे, अगर खाना पीना हम नहीं खैबो तऽ हम मरि जेबो, आ बुझी मरि जेबै तऽ फेर के कनतै? ओहिके लेल काने के लेल तऽ भोजन चाही ना। बहादुर बाबू मरलै है तऽ खाना पीना बना के मरलै। कहलियो कि चुपके से दुनू बहिन निकल आ देखै छियै कहाँ की रखल है, खाना पीना खा लै छी तब ने भोकर भोकर कर। आ बाबू, आ बाबू! गै, हुनका ज्यादा नहि ने नहीं कहू। कान। आब की केना विध के सामान सब एते एते है। शरीर क्रियाक्रम बचल। हाँ, क्रियाक्रम के समय से व्यवस्था करी, जो, व्यवस्था करी। क्रियाक्रम आ सामान सब इकट्ठा कर मंगला। हाँ काका। मनसुखा भाई के मरला बहुत देर भऽ गेलै का। आइ हमरा तऽ बुझाय कि लाश महक नहि जाय। नहीं महक तऽ आब नहि दुनू जाय। बेटी चलि एलै ना, बेटिया द्वारा लाश रखने रहियै। ओ सुखला छोड़ा के भेज देलियै खद्धा खोने ला, बांस काटे ला। ओ लऽ के तऽ चची बनेबा लऽ के चलि जेबै। अरे तऽ यार, ओ गाँव समाज के लोग सब किया नहीं एलै आइ? अरे एको कहते गो तब उल्टी ना, नहि मारि रहलै हन। कहै ला जब तब ना। आँय, सब धीरे धीरे पहुँचते, तू टेंशन नहीं ला। कते खैबे? ले ले, जते खाय के खो, कियाकि हम तऽ भूखले रहियो, हम तऽ भरि पेट खैबो। हम भूख लगे, लेकिन जितना देबही उतना ना खेबै। नहीं गे, हम नहीं खेबो दाय तऽ हम बुझी कि मरि जेबो, मरि जेबो। ताहि दुआरे ले, जते खाय के खा ले। बुझी तऽ बुढ़बा अकेला पेट ला कते खाना बना लेलकै गे। देखी। हाँ, एते खाना कोन जमाना छलै? अगर से खाय छलै बुढ़बा गे। से तऽ खाय पिए चलै गे बाबू, तऽ खाय पिए वाला है। चल पानी ले आ, एने बैठ, कोना एने एने एने। कहलियो धाय धाय खा ले, आ फेर खा लै छी भरि ढीर कसि लेब, आ तकर बाद फेर कानो तऽ गाँव घर के लोक सब कहतै ना कि देखी बाप मरि गेलै तऽ कते कोन। एना के तऽ कानै छी ने तऽ देह में दम नहि बुझाय। ना, जेना बुझाय कि करे जा हमर हक हक करै है। जब बात हो, खाना बड़ा टेस्टी बनेलो बुढ़बा। बाद में तऽ खाना पहिले खराब छलै। नहीं, से तऽ सब दिन बुढ़बा बढ़िया बा। मंगला। हाँ काका। अरे तखनी से जे न खैनी एलो न बीड़ी एलो का, आइ सुखले सुखले जे गबिए ओ गीत। काका। आइ निपुतर निपुतर के कथी तू खैनी बीड़ी खेबा, दोसर जगह तू ओ मंगला भैया। हाँ बौआ। ना खदिया उदिया खुनि देलका। खदिया खुना गेलै? हाँ, बासो सब कटा गेलै। चचरी बनि गेलै? हाँ, बनि गेलै, सब तैयार भऽ गेलै। बौआ, एना करत जो 5 गो गांव समाज के 10 गो लोग के कहि दही केना हाँ। ना लाश उठे वाला है। हाँ, हाँ। जे 10 आदमी चले मजील में। ठीक है, हम कहि कऽ अबै छियै। हाँ जो बौआ, कहलिया कहलिया काका। हाँ। दुनू बहिन जे एलै काने ला, कहीं काने काते दुनू तो बेहोश तऽ नहि भऽ गेलै कि कहीं दाँती तऽ नहि लागि गेलै? सहिए कहै छै रे, आइ गेलै से उधरे घुसिया चल, गेलै। कहीं मरि जेतै बाप के वियोग में तऽ मंगन में अपनो सब फँसि जेबै। चल देखै छी, रखा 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 के बाद बाद में खतम। जाय, दाँती ताती ने लागि गेल। हमरो बुझा रहलै। अब उठ उठ ने। उठे जा, चल जल्दी खो। नहीं खैले छली हाँ तऽ जेना बुझाइ छलै कि देह हमर फक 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 करै छल का। आब खा लेलहुँ भरि थारी भात। हुनकर बुझाय। आब हुनकर बुझाइ, आब जे कहलबै भोकारी पारि पारि के कहलबै, लोगो सब बुझतै ने गाँव घर के कि दुनू बेटी कते कोन है, बाप के लेल कते विरोध है दुनू बहिन के। चल जल्दी खो, जल्दी। बात करी पहिले। देखी रे काका, दुनू बहिन के। ई देखो ह, ओनी पड़ल है बाप के लाश, यानी दुनू बहिन भात आ तरकारी धाई धाई खा रहल है। बाप रे बाप, केहन घोर कलयुग चले, केहन घोर कलयुग चले काका। आँय? केकरा पर के विश्वास करते, भरोसा करते? ई दृश्य गए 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 बेला जी। मन चकित बेला जी, बेशर्मी सब गए पति सब कर तो लाश सर में होई हो। ये तो बाप के लाश घर में पड़ल है आ दुनू डांडा पकड़ खा रहल छी। हैं है जेकरा घर में लाश नहीं पड़ल त चूल्ही ना धरकै है, लोग पानि नहीं पिए है का और नहीं खाया केला। देखिए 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 देखो, हाँ देखो। हाँ हाँ, आब किया ने कानभी? ढीर जे भरि गेल, दुनू बहिन के पेट भरि गेल त बाबू बाबू करै छी। भैया, की कहै छै, बीमारी के देह है। अगर नहीं खैबे पीबै तऽ काने में जोर लगे है ना। आय तू एक कहता, अगर हम भी मर जेबै बाप के विरोध में तऽ हमर बाल बच्चा घर दुआर के के सम्हारतै? आय हमरे पर सारा जिम्मेदारी है। एने क्या रखै छै, एने क्या रखै छै? आँय? जे बाप मरले तू खा लेली का दुनू बहिन मिल चुप के कर। दुनू सीन हमर कथी छी कलजुग हा कलजुग ही कर हैं? बाप रे भैया बाप। भूख लागल छै ताहि दुआरे खा लेलियै। हाँ तऽ भूख लागल है, एकरा घर में लाश पड़ल जे भात खेतै हैं? ये कखनो कुछो भऽ जेतै तऽ चूल्हा नहि जरै के चाही 4 दिन तक। हम सब अपने जे है लाश के दाह संस्कार कऽ देबै गाँव समाज के, तोरा दुनू बहिन के रहै के कोनो जरूरत नहि, कोनो अधिकार नहि। लाश जरे दौ ना भैया तब। नहीं नहीं, जो जो गाँव हाथ समाज से गंभीर भर गेलो, पेट भर गेलो, जो हाँ। जो निकाल निकाल जो। बाबू निकाल। जाइ छियै तोहर लाश के नहि देखबो। भाग घोर कलयुग चल, घोर कलयुग। चल दौ, चल चल। दादी मुँह देखा दे ना हे, जो। चित्ता पर मुँह नहि देखे देबो तोरा दुनू बहिन के, जो। जा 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 जा। आयल छलै फॉर्मेलिटी पूरा करै लए आ भाज पूरै लए। हो काका, इहे न अक्सर देखबा गांव समाज में जे कोई मरि जेता आ कर कुटुम्ब सब जेता तो ओतऽ काने खीजै है। हाँ, हाँ। कोई आदमी चाय पिए के जोगार में, तो कोई बीड़ी पिए के जोगार में होता, कोई नाश्ता करे के जोगार में होता, अक्सर होइ के छै। से बीच से हाँ। घसक जाइ है निकल जाय। आ जाके नाश्ता कऽ तऽ आय एना तऽ होइके होटल में चाही। खाइ आय। बुझ बुझी तऽ अब बेचारा के लाश तेनो पड़ल है। तेनो लोग रे बौआ कलजुग है, कुछो भऽ सकै है का। सही बात कुछो भऽ सकै है का। कहलियै कि जाइ छै आदमी सबके बजा के लाश के उठा के लऽ जाइ छै, दाह ठीक है, संस्कार कऽ दै जा। छै। कऽ दै छै दाह संस्कार। दर्शक बंधु अहाँ सब की देखै छियै का? देखलियै देखलियै अपने सब आय केहन केहन लोक सब है युग में। आ तऽ लाश माल पड़ल छलै का आ ओकर सहोदर बेटी दुनू मिल कऽ भात तरकारी धाय धाय खाइ छलै। बुझियौ तऽ एनो एनो होइ है का। रे घर में कोनो मरनी हरनी भऽ जाइ तऽ 4 दिन चूल्हा नहि जरै है, 4 दिन घर में खाना नहि बनै है, आ केना खायल गेलै दुनू बहिन के। ताहि दुआरे कहै छै अपने सबके जे गलती ओ दुनू बहिन केलकै ओहन गलती अहाँ सब नहि कऽ लेब, बुझलियै कि नहि? नहि तऽ लोक समाजमे नहि रहै देत। हाँ।